जा कथी सब बनबै छी? परोठा, तरकारी आ चाउमीन। आज हमरा गाँवके बच्चा सब ने पिकनिक मनबै, देख हम चोरा कऽ जाइ छियै। जा देख, देखिएगा, देखियौ भाई गेलै, देखियौ ई सब अब कराहो छोड़ि देलकै। या ने ना सामान जरलो, सामान जरलो, कतऽ भागि गेली? देखियौ भागि गेली, कैलाकि बुझि गेली कैमरा चलै, मोबाइल लऽ कऽ हम रिकॉर्ड करै छियै। आना ने बहिन, आना। गाँवके देख कते नीक, देखियौ जरि गेलै, एकरा हम की हेल्प कऽ दै छियै, नहि जरतै कहि कऽ। ई भागि गेलै, नहि जरलै। आना आना, बन्द कऽ देलियै मोबाइलके। देखियौ गाय, जाल तक बन्द नहि करबै ताले तक ई सब। आना आना आना, कतऽ छियै अहाँ? कहाँ देखाइ छियै? देखिए एहिमे कथू नहीं है, देखिए है एहिमे आब कथू नहीं है। क्या है? क्या नहीं कथू के देख के रखबै। देखली गाय जहाँ सब केहन नीक बच्चा सबके है। आ देखियौ कतौ डीजो बाजि रहल है। भोज बनबै छी तू सब? बनबै छी? कथी सब बनबै छी? परोठा, तरकारी आ चाउमीन। कथी कथी? अथी कचौड़ी आ चाउमीन। अथी तरकारी। ए हे, आ तऽ कहाँ चूल्ही आर कहाँ पर? मतलब अखनी बारल नहीं है? ए, आब कनी देर ना। हाँ, आटा सना जेतै तब। ए, आटा सानै छी, ठीक छै। आबो ने खाइ ला। हाँ, हमहूँ खेबै। हाँ। ये हमरो खाइ देबी? हाँ। अच्छा ठीक है, बनतौ तऽ हम एबो। की हेतै? बनतै तऽ हम एबै। अहाँ देबै ने खाइ ला? आँय, अच्छा, अखनी बाय बाय।